जय मिथिला। हम टिंकू झा। एखन अहाँ सबके हम सौराठ गाछीमे छी, मिथिलाके धरोहर, आर ओतऽ अहाँके दिखा रहल छी। एतऽ देखियौ नाना राना सब गोटे ई छोला एकटाके खत्म भऽ गेल छनि आ ई सब सब गोटे खा रहल छथि एक साथ। और हिनका चिन्हैत हेबनि, मधुबनी न्यूज, मधुबनी मीडिया अभिषेक झा सेहो छथि। ले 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 ले। और सब परिचय करबै छी। की की खाइ छियै यौ? छोला सिंघाड़ा आ लिट्टी मिला के ऊपर से देलखिन है प्याज। आ सौराठ चौक के जय कुमार जी बनबै छथिन आ सौराठ के सभा गाछी में जबरदस्त तरीका से खाइ छी। देख लियौ सब गोटे खा रहल छथि। ई छथि महादेव, हिनकर नाम छनि महादेव। देखै जाइयौ मुँह कान सेहो चुप्पा महादेव। हाँ, चंदन टीका सेहो देखियौ। हाँ, चानन टीका देख लियौ लगेने छथि। महादेव छथि चुप्पा महादेव, इहो खा रहल छथि। हमर सबके विष्णु भगवान सेहो खाइ छथि। और अहाँके आब स्पेशल देखा रहल छी भाई आनंद झा। आत्मनिर्भर मिथिला में लिट्टी समोसा प्याज ताहिमे छोला दऽ कऽ सौराठ सभा गाछीमे हमसब नाश्ता कऽ रहल छी 1 बजे दिनमे। ई भेल आत्मनिर्भर मिथिला। दुकानदार के जो बिक्री भेल हेतै, अहूँ सब आयब तऽ अहाँ सब खा सकै छी एहिठाम आबि कऽ। शंकर जी के नहीं नहीं, जय कुमार जी, जय कुमार जी के दुकान में देखियौ। और मिलबै छी, की खाइ छियै कनि परिचय सेहो दऽ देबै। हमर नाम मित्रकांत झा भेल जी। संजोगसँ आइ जे छै से ई छोला कुलचा खायके मौका भेटल। ई छोला अथीके मने समोसा लिट्टी बड़ा स्वादिष्ट पवित्र सौराठेके बनल है। एहिठाम जय कुमार जी बना रहा है तो बहुत बढ़िआँ पवित्र लागल। ई सभा गाछी के चलैया और ई महादेव हर महादेव की कहै छियै, की कहऽ चाहै छियै? सौराठ के पुरनका डाक बंगला टूटि गेलै से कहि दियौ अपन व्यूअर। और अहाँ सबके इहो दिखा रहल छी, एतऽ बैसऽ के उद्देश्य ई छलैया, एतऽ एगो डाक बंगला छलैया पुरान जे ई टूटि गेलै और ओही क्रममे हमहूँ जा रहल छलहुँ हँ। अहाँ सबके बुझल अछि मिथिला मैथिलीके हम आवाज उठबै छी तऽ सौराठ एगो मिथिलाके दिल छै, सभा गाछी दिल छै। ओहि दिलसँ हमहूँ सब गुजरि रहल छलहुँ तऽ एतऽ डाक बंगला टूटि गेलै, ओहो देखऽके नवनिर्माण एतऽ हेतै। एहिमे खुशीमे अभिषेक समोसा खा रहल छी भाई जे छथि मधुबनी मीडियाके बहुत बड़का सहयोग छै आ ओही सौजन्यसँ हमरो सबके ई मौका आ मिथिलाके ई बुझियौ एतऽ जे बैसल छलहुँ हेँ और ई जे छोला समोसा जे खा रहल छी ई सब भाई एही डाक बंगला टूटलैए ओतहि उपलक्ष्यमे कहिते छथि आनंद भाई। और यह उद्देश्य अछि और अहाँ सबके हम दिखा रहल छी और ज़्यादा नहीं किछु कहब। नया 6 करोड़ के फेर कंस्ट्रक्शन एहिठाम बनत, एतऽ नया निर्माण कहबे केलथि हँ। कतेक के यौ? 6.5 करोड़ के लागत से एहिठाम फेर कंस्ट्रक्शन हैत, खूब सुंदर बनि जायत। जहिना देखलियै मिथिला पेंटिंग के लेल मिथिला इंस्टीट्यूट बनल अहाँके 65 करोड़ के लागतसँ, तहिना एकटा फेर नया प्रोजेक्ट लऽ कऽ हमसब आबि रहल छी सौराठमे। आ सौराठके चमकाबैके उद्देश्यसँ पूरा काजमे लागल छी, पूरा टीम महादेव पूजा समितिके। और मिथिलाके हृदय स्थल छै सौराठ, और सौराठ अगर चमकतै तऽ मिथिलाके जे गरिमा छै और एकर जे अपन पहचान छै और एकर जे अपन सौहार्द वातावरण छै, एकर जे अपन सौंदर्यता छै ओ बरकरार हेतै। और सौराठ पर निश्चित तौर पर हमरा सबके लगातार फोकस कऽ कऽ काज करैके प्रयास रहैया आ एखन तक रहबो केलैया। जे महादेव पूजा समिति के जे हमरा सबके खत्म भऽ गेलै पूजा, लेकिन हमर सबके समिति एखन तक हमसब सौराठ के ग्राउंड से हटलहुँ हँ नहि, हमसब लगातार किछु ने किछु प्रयास करै छी। सामने महादेव माधवेश्वरनाथ महादेव के मंदिर छनि, अहाँ सबक समाजके सहयोग रहतै तऽ आबऽवला समयमे हमसब मंदिरोके निर्माणके प्रति जे छै से विचार कऽ कऽ और सबके सहयोग रहतै तऽ एकटा जे भव्यता छै ओहि भव्यताके आओर सौन्दर्यता, अगर काशी विश्वनाथके सौन्दर्यता भऽ सकैए, अगर अन्य अन्य जगहके भऽ सकैए, तऽ अपन सबके मिथिलाके तपोभूमि सौराठमे जे माधवेश्वरनाथ महादेवके मन्दिर छनि हुनको सौन्दर्यता हेबाक चाही। तऽ अगर समस्त मिथिलावासी आओर मिथिलाके लोक अगर मिल जेबै, एक विचार करबै, एक मन करबै, तऽ निश्चित तौर पर एहि सौन्दर्यतामे जे छै से चार चाँद लागि सकैए। आ अपन सबके जे पूर्वजक ई एकटा बहुत पैघ विरासत देल अछि, ओहि विरासतके जे छै से गरिमा बढ़ि सकैए आओर मजबूत। दर्शकके करै छियनि प्रणाम। आ अहाँ टिंकू भाई अपन हिस्साके छोला आ अथी लिट्टी हमरो राखल अछि, सेहो देखा दै छी। राखल छनि। आओर विशेष आग्रह करब जे एकरा अहाँ सब विशेष से विशेष शेयर करब एकरा। टिंकू भाई के प्रोत्साहित जरूर करैत रहबनि और टिंकू भाई के कऽ शेयर कऽ कऽ हतोत्साहित नहि कऽ कऽ प्रोत्साहित करब। ज्ञानेश भाई किछु नहि बजबै? हमर राणा जे छथि किछु कहऽ चाहबै मिथिलावासीके? राणा के बोली फूटि जाइ छै ऑन कैमरा होइत देरी। जय मिथिला।